होलीके त्यौहार छै आओर प्रायः जे छै से मधुबनी भाजपाके द्वारा जे छै से होली मिलन समारोह बड़ा भव्यतापूर्वक एहिठाम मनायल जा रहल छै। स्थानीय सांसद डॉक्टर अशोक यादव, ओहिके सङ्गे सङ्गे बचौल जी छथि, पूर्व विधायक एहिठाम रामदेव महतो जी छथि, जिलाध्यक्ष शंकर झा जी छथि, सङ्गे सङ्गे बहुत रास जे छै से कार्यकर्ता नेता सब छथि आओर बहुत विधायक लोकनि एहिठाम आबि कऽ निकलि चुकल छथि। अशोक भाई, सबसँ पहिले तऽ होलीके बहुत बहुत शुभकामना अइ। अहूँ सबके बहुत बहुत शुभकामनाएं, होली के बहुत बहुत शुभकामना अहाँके चैनल के, और बहुत बहुत धन्यवाद। होली दरअसल जे छै से प्रेमके प्रतीक छै, सौहार्दके त्यौहार छै, जकरा विभिन्न रङ्ग मिलकऽ जे छै से एकटा अद्वितीय रङ्ग बनाबैत छै। मुदा एहि रङ्गमे एखन सबसँ बड़का भङ्ग जे चलि रहल छै ओ छै अपना एहिठुनका लोकके तमिलनाडुसँ मारिकऽ भगबैवला। तऽ आखिर ई बदरङ्ग करैवला होली किया कयल जा रहल छै? देखियौ, तमिलनाडुमे बिहारीके साथ जे घटना घटल ओ शर्मनाक घटना है। हमसब एकर निंदा करै छी। और चूँकि बिहारमे नौजवानके पास रोजगार नहीं है, बिहारके लोग दोसर प्रदेशमे पलायन करैके लेल मजबूर है। बिहारीके पास प्रतिभा भी छै, क्षमता भी है, लेकिन उनकर क्षमता और प्रतिभाके शोषण का भऽ रहल है। ई बिहारी मजदूर जाकर देश के विभिन्न भाग में जाकर ओहि प्रदेश के उन्नति में बिहार के लोग के खून आ पसीना लागल यऽ। एहि पर बिहार सरकार के त्वरित कार्रवाई करे के चाही। तमिलनाडु सरकार से बात कऽ कऽ एहि चीज पर रोक लगबे के चाही, एक जांच बैठाबे के चाही। और किया एना भऽ रहल यऽ बिहारी के साथ, ई आगे नहीं हुए। हमरा नजर में एकर सबसे बड़का समाधान यह कि बिहारी के बिहार में रोजगार भेट जाए, ओकर प्रतिभा के बिहार के विकास में लगायल जाए, ओकर शोषण नहीं कयल जाए। अगर हम सब बिहारी सब मिलकर बिहार के लिए काज करी, सरकार हमरा अगर सुविधा दैए, एहन प्लेटफॉर्म दैए, तऽ हम सब बिहारी मिलकर बिहार के नंबर 1 राज्य में हम सब ला सकै छी। 24 से पहिले जे छै से ई अंतिम होली हेतै, कारण 24 वाला होली में आचार संहिता लागल रहतै, तऽ की एकरा कोन रूपे देखल जाय? देखियौ, आइ तऽ होली एक परम्परा हमरा सबके रंग और गुलाल से मना रहल छी, लेकिन जहिया से नरेंद्र मोदी जी भारत के प्रधानमंत्री बनला, पूरे देश में 12 महीना होली के उमंग रहैया। गांव, गरीब, किसान, शोषित, वंचित, महिला, युवा, सबके मन में एक आशा के किरण बैठल यऽ। और नरेंद्र मोदी जी के कार्यक्रम के द्वारा आई सबके मन में, सब गांव, गरीब सब संतुष्ट यऽ और सबके अनाज भेट रहल है। पूरा यहाँ बिहार के लोग, पूरे देश के लोग, वो 12 मास हम सब होली मनबै छी। और आई होली के हमरा सबके तऽ बड़ा विशेष आनंद यऽ कि अभी अहाँ कुछ दिन पहले देखने होबै कि 3 स्टेट में चुनाव भेल और नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हमरा सबके प्रचंड बहुमत मिलल आ कांग्रेस कतौ नहीं रहल। तऽ भारतीय जनता पार्टी के लेल तऽ बड़ा उत्साहक दिन आज यऽ। और एहि के माध्यम से हम तऽ सब आदमी के आग्रह केने छलियै ने कि दलगत भावना से ऊपर उठि कऽ सब आदमी आउ, होली मिलू, रंग गुलाल खेलू, गले से गले मिलू आ दलगत भावना से ऊपर उठि कऽ मिथिला के विकास केना हैत, मधुबनी के केना विकास हैत, हम सब मिल के एकरा विकास करी, बिहार के लिए हम सब सोची। लेकिन जे सब आयला हुनका बहुत बहुत हम धन्यवाद दऽ रहल छी। आ अहूँ एहि कार्यक्रममे अयलहुँ हँ, तऽ अहूँके विशेष रूपसँ हम धन्यवाद दे रहल छी। सेम सवाल अहूँके जे 3 राज्यमे जीत भेलैए और अगिला 24 से पहिले पूर्ण होली जे छै से ई अंतिम हेतै, कारण आचार संहिता लागल रहतै। एहि तरहे जे छै छूट भेटतै कि नहि भेटतै कार्यक्रम करैके, लेकिन होली तऽ होइत रहतै। की कहऽ चाहबै? देखू, उत्साह, उमंग आ जिगर के दम के पर्व छै होली। तो होली में सब कार्यकर्ता के हमसब परंपरा ढंग से संगे संगे सब साल, 2 साल कोरोना छल ताहिके छोड़ि कऽ हमर सबके कार्यकर्ता मिलै छी। अगिला साल 24 में हमरा सबके लोकसभा के चुनाव अइ। विश्व प्रसिद्ध जे हमर सबके नेता छथि, माननीय देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी, हमर सबके सांसद जे पिछला बेर बिहार में सबसे ज्यादा वोट से जीतैत रहल डॉक्टर अशोक यादव जी, और फिर तेसर बेर देश के जनता मन बना लेलकै जे नरेंद्र मोदी के विकल्प नहीं छै ई देश में। नहीं तो देश में एक तरफ केहन केहन लोग छै, कएटा प्रधानमंत्री के उम्मीदवार छै, तो भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता आई होली से संकल्पित भ कऽ आ 24 में जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे आ 24 में फिर से कमल खिलाएंगे, वही अभियान में लाई गेली हमसब। 24 के केना देख रहल छियै? देखियौ, 24 में कोनो शंका नहि छै। 24 में एहि देशमे भारतीय जनता पार्टीके सरकार बनतै आ 24 में अहाँके नरेंद्र मोदी अपार बहुमत से जीतता। कार्यकर्ता हमसब क्षेत्रमे घूमै छियै ने, आइ आर जे डी ओ के जे वोटर छै सेहो कहै छै नहि, हम नरेंद्र मोदी, हम आर जे डी के छी, लेकिन देशमे नरेंद्र मोदीके सरकार चाहै छियै, ई कहै छै। हमसब क्षेत्रमे जब घूमै छियै, गाँव घरमे बैठै छियै, घूरा तर बैठलियै, दलान पर बैठलियै, तऽ इएह गप होइ छै। ताहि लेल हमरा सबके, हमसब ग्राउंड पर, जमीन पर काज करै छी, हमरा सबके एहिमे शक नहि होइए। जकरा हम होइ छी विरोधी, सेहो कहै छी नहि, अहाँ सबके पार्लियामेंटमे नरेंद्र मोदीके। हमरा संगे डॉक्टर मुरारी मोहन झा सेहो छथि। और 24 की 24 के तैयारी छै कि 23 के होली छियै? एकरा पहिले तऽ हम सांसद जी के और ओतऽ के सब कार्यकर्ता के होली के शुभकामना और बधाई दै छी जे एहन ऐतिहासिक कार्यक्रम सांसद जी के नेतृत्व में जे एतऽ भेल हन, ई भूतो ने भविष्यति। और निश्चित रूपसँ एकरा बुझऽवला जे बुझी, मगर भारतीय जनता पार्टी हमेशा चुनावके मूडमे रहै छै। ओकरा लेल हमरा आरके तैयारी कार्यकर्ता 12 महीना करैत रहै छै। तैँ चुनावके तऽ तैयारी छैहे, तैयो होलीके जे उत्सव है, जे सालमे एक बेर आबै छै, हिन्दूके ई परम कर्तव्य सबके छै, धर्म छै जे ई होली पर्व धूमधामसँ सब मनबै छथि। एहि हम समस्त मिथिलाके वासी लोकनिके, दरभंगा जिलाके लोकनिके, बिहारवासी लोकनिके, सम्पूर्ण भारतवासीके, हिन्दू समाजके एहि होलीके शुभकामना और बधाई दै छी। और निश्चित रूपसँ आबऽवला 2024 ऐतिहासिक रहत आ 2/3 बहुमत भारतीय जनता पार्टीके सरकार बनत और माननीय आदरणीय परमादरणीय नरेंद्र मोदी जी भारत के फेर प्रधानमंत्री हेता, एहन हम घोषणा करै।